कतऽ आबि गेलियै हम? हमरा गामके लए आनलकै? कोइ सुनै छै कि नहि हमरा? हम डुबरा पहुँचि गेलियै की? कतऽ आबि गेलियै घोघतरसँ? हे भगवान, कोइ नहि सुनै छै। हे भगवान, कोइ सुनै छी कि नहि? कोइ सुनै छियै? हे भगवान, हम तऽ सासुर पहुँचि गेलियै। हमरा लागैए कि कतऽ लए आनलियै हँ। देखियौ, हमरा घोघ हटा कऽ देखैए पड़त हम कतऽ एलहुँ हँ, कतऽ लए आनलक ई बच्चा सब हमरा। हँ, हम तऽ एतऽ छियै, संजय लए आनलखिन हमरा की। रुकू, घोघ से ई कतऽ कतऽ हमरा संजय उठा कऽ लए आनै छथिन। हँ, उठा लेलहुँ घूँघट, कोइ मुँह देखना नहि देलक। हमरो सासुरमे हमरा मुँह देखना भेटल रहै घोघ तोरसँ 2टा टका, 1टा टका। बाप रे बाप, एहन रहै घोघ, बहुत नीक लागल एकदम घोघ तरसँ। बाप रे बाप, घोघ तरके हमरा कहले संजय हमरा सरप्राइज देलथि जे अहाँके कहऽ पड़त। हमहूँ संजयके सरप्राइज देलियै, एबै तऽ हम घोघे तानिके। आ बच्चा सब हमरा कहै, मम्मी की करै छी? हम कहलियै, मम्मी की करै छै? जे कोइ नहि करै छै से मम्मी करै छै। हम अपन घोघे तरसँ एबै। तऽ बहुत नीक लागल। एहि दुआरे देखियौ, ई घोघके फायदा की होइ छै, अहाँके अपन अपन अनुभव बतबै छी। घोघके फायदा की होइ छै? अहाँ सासुर जाइ छी, घोघ तानने रहै छी, घोघ तानने रहै छी, एहिठामसँ तऽ जरूरे रहै छै। आब अहाँ घोघ तानने छी तऽ अहाँ जे छै से कोइ हमरा जल, ककरो बातपर हमरा तामस उठै, ककरो बातपर हमरा दुःख हुए, आँखिके तोरे तोरे लोर बहिए, तोरे तोरे अपन झाँपि ली। कोइ बुझबे नहि करै जे कनिआँपर की रिएक्शन भेलै। जकरा जे मन होइ बाजि रहलियै। कोइ दिअर चिढ़ा रहल यऽ, कोइ ननदि चिढ़ा रहल यऽ, कोइ साउस ससुर माय बाप सबके उकटि रहल यऽ, तऽ किछो नहि लागै। हमरा सबके घोघ तर रहैत रही जाबे घोघके बहुत फायदा रहैत रहै ओहि समयमे। बहुत चीज अपने खूब सुन्दर, सब कोइ खुश रहू खूब। हम कनिए देर लए आयल छी खाली घोघ तर, बुझलियै? तऽ एहिमे जे छै से बहुत नीक लागल हमरा तऽ। लेकिन खराबी की लागल? जखन हम घोघ तानिके खाइ लए बैसैत रही तऽ एकटा ननदि हमरा सङ्ग खाइत रहै, तऽ हम एनाके खाइ लए बैसी जहाँ घोघ तर सब दियर चारो बगलसँ चलि जाय, किएकि देखी तऽ भाभीके, भाभी खा रहल छौ खाना, देखी तऽ। एहि लऽ कऽ जहिना हम लिए कहै, आइरो बा, ई कतऽ चलि गेलै ई कर? एहिठाम थारीसँ तऽ उठलै आ घोघके भीतरमे कतऽ चलि गेलै कर? एतेक लाज लागै। एक कर, हँ, आब दोसर कर। हमरा तऽ हुए कि भगवान, हम की करी, केना खाइ, भुखले रहि जायब। तऽ फेर कहथिन, हँ, आब तेसर कर गेलो। जाइ छै कतऽ ई कर रे? सबटा दियर सब चारि, एकटा नहि, कहलहुँ तऽ 7टा 8टा 9टा दियर सब रहथिन, ननदि सब रहथिन, झमटगर 40 आदमीके परिवारमे। आ सब कोइ हमर खाइते कालमे एकदम कर गिनै जे थारीसँ कर उठै छै आ घोघ तर कतऽ चलि जाइ छै रे? हे रे, घोघ तर कतऽ जाइ छै? कए कर खेलको? तऽ भैया, एक कर मिस कए गेलै, एक कर बीचमे भाभी जल्दीसँ खा लेलको रहए। आब तऽ ई घोघ तरके फायदा एकरा। आब तकर घोघ तर, घोघ तर की भेल तकर बाद? तऽ एतने नहि, घोघ तर साउस ससुर सब जे आबैत ने, ककरो सामने जाय नहि पड़ैत रहै। बाप रे, बहुत अच्छा। घोघ तानने रहैत रही अपन, ककरो केना खुएतै कनिआँ? घोघ तानिके अपन कनिआँ कनिआँ बनल बैसल रही। बहुत मजा आबै घोघ तरमे। बुझै नया कनिआँ छै, केना खुएतै? आ ओहिठाम शहरमे तऽ कनिआँ घोघो तानिके जाके खुआ दै छै। खुश रह बेटा, तोहर माँ एखन सासुरमे लए गेलौ हमरा डुमरा, संजय लए गेलौ एखन उठाके। एहिठाम बहुत नीक लागैए। घोघ तरके कार्यक्रम एहन छै सुन्दर जे हमसभ एहि घोघ तरके हम बितेने छी, हम देखने छी। एकर एकर नीको देखलियै, एकर खराबो देखने छियै। घोघ तरसँ की, आब जाइत कालमे कहै छै कि जे जब कनिआँ जाय लागै छै नैहर, तखनो सासुरमे कानऽ पड़ैत रहै जे हम साउस ससुरके छोड़िके जाइ छी। आब ओहो मुश्किल छै। कनिआँ हे, लाल भाभी कानै नहि छै, लाल भाभी कानै नहि छै, जा रहल छै साउस सबके छोड़िके। हमर घोघ तानल रहैत रहै, हम ओहि तरसँ एना एना करियै खाली। हमरा लागै जे भगवान, कतेक निभायब हम ईसब चीजके, जे अपना तऽ हम कहियो देखबे नहि केलहुँ रहए सासुरमे, नैहरमे घोघ तोघ। तकर बाद हमरा कहलक कि एकटा साउस कहलथि कि घोघ नहि तान, मोरूत काढ़ू ने, मोरूत मूरत मूरत कहै छियै ककरा, एना कए कऽ एना कए कऽ मूरत काढ़। हम कहलियै बाप रे, हम एकटा तरकारी वालीके देखलियै रहए। हम कहलियै बाप रे बाप, हम 10 हाथके घोघ तानि लेब जे हम मूरत नहि काढ़ब गे। तऽ एहि दुआरे घोघ तरके जे एहन एहन एक्सपीरियंस छै ने, एतेक नीक लागै छै ओहो, कखनो काल बड़ा मजा आबै। चलू भाय, घोघ तरके बहुत फायदा छै। देहातमे जाइ तऽ बहुत, शहरमे नहि। शहरमे तऽ अहाँ घोघो तानिके अहीँके खुआबय पड़त ससुर भैंसुरके। कमसँ कम भैंसुरसँ तऽ लोक अलग रहै छै, लेकिन आब तऽ से रहलै हँ नहि। कनिआँ कोइ नहि छै, कनिआँ दए दिअ एक कड़ी, तऽ आब घोघ तानिके जाउ, ससुरके खियाउ, भैंसुरके खुआउ। आ छी अहाँ कतऽ रहै? तऽ दिल्लीमे छी। आब गाम घरसँ एलखिन हँ जे, तऽ हुनका तऽ अहाँ एना घोघ तर कए कऽ करबै। तऽ एहि दुआरे एक तऽ अहाँ सभक हमरा बहुत नीक लागल ई घोघ तरसँ ई शीर्षके एतेक नीक लागल जे पता नहि जे हमसभ भोगलहुँ हँ। अच्छा, घोघके एना करी, एना करी, एना करी, एहिठाम बात सभक माथापर जुट्टा एकदम लागल, जट्टा लागि गेल बालके। लागै भगवान बाल तऽ लागि सासुरेमे बाल उड़ि जायत गे, एहन लागैत रहए जे सभटा केश उड़ि जायत। तऽ एहि दुआरे घोघके तऽ फायदो बहुत रहै आ तामसो बहुत रहै। आओर तामसो उठे तऽ कोइ थोड़े देखै, कोइ जहाँ किछो नीक बात कहै तऽ तहाँ हँसि दियै, हँसिए केना घोघ तरसँ देखियै, आ लेकिन आँखि तऽ भरल रहैत रहै। तऽ एहि दुआरे बहुत नीक लागैत रहै घोघ तरसँ। आ आइ अहाँ लग एतेक दिनसँ अहाँ सभक हम घोघ तरसँ देख रहल छी अहाँ सबके, आ आइ अहाँके बीचमे आबि रहल छथि मनीष मोनिषा चंद्रा लखनऊसँ। आब ओ घोघ तरसँ बतौती, पता नहि हमरा, हम तऽ जे भोगलहुँ से बतेलहुँ घोघ तरसँ। ओहिने घोघ हमरा सबके तानऽ पड़ैत रहए। एखनो हम गाम जाइ छी तऽ एतनाके घोघ, जबकि साउस ससुर कोइ नहि छथि हमरा, तैयो एतना घोघ। माने की होइ छै? घोघ माने प्रतिष्ठा। अहाँ इज्जत दै छियै, प्रतिष्ठा दै छियै। आ जब अहाँ घोघ ककरोसँ तानने छियै आ ओल सनक बोल दूटा बाजिए देबै, तऽ ओहि घोघके कोन काज छै? घोघ माने प्रतिष्ठा देनाइ होइ छै। तऽ ताहि दुआरे अहाँ घोघ नहियो तानू, लेकिन बोली अहाँ नीकसँ बाजियौ, मुँहमे अहाँके बोली जे रहै से खूब अच्छासँ बोली निकलै। तऽ एहि दुआरे घोघके महत्व जे छै से बहुत अथी भए जाइ छै। हम ओकरा नहि मानै छी। हम कहै छी, अहाँ घोघ तानिके की करब? अहाँ माथेपर सँ लए कऽ की करब, जब अहाँके बोलिए जे अछि ओल सनक बोल अहाँ बाजै छी? जब अहाँ हमरा निरादर करै छी, हमरा इज्जते नहि दै छी, तऽ हमर आदरे नहि करै छी, अहाँ घोघ तानिके आ माथपर सँ लए कऽ की? अहिना रहू, जहिना छी तहिना रहू, जहिना बाजब तहिना बाजू। किया तऽ आब तऽ ने घोघ रहलै हँ, ने घोघके इज्जत रहलै हँ, आ ने घोघके मर्यादा रहलै हँ। घोघ थोड़े रहै जे कोनो मुँह छिपाबै लए, मुँह नुकाबै लए। घोघ रहै की जे अहाँ अपनासँ पैघके, साउसके, ससुरके, जे जेठ छथि अहाँसँ, हुनका सबके अहाँ घोघ तानिके प्रतिष्ठा दए रहल छियै, आदर दए रहल छियै। इएह एकरे एतने टा महत्व छै घोघके। लेकिन जब अहाँ घोघो तरसँ झगड़ा कए सकै छी, तखन गाम घरमे देखियौ, अहाँ घोघे तरसँ झगड़ा करतै, ओहो हम बहुत देखने छी, बाप रे। तऽ एहि दुआरे घोघके ओतबे महत्व छै जतबा कि अहाँ दोसराके इज्जत दियौ, दोसराके प्रतिष्ठा दियौ, साउसके, ससुरके, अपनसँ पैघ जे छथिन सासुरमे। घोघ तऽ सासुरेके प्रतीक छियै ने। तऽ साउस ससुर सबके अहाँ प्रतिष्ठा दियौ आ इज्जत दियौ ओ घोघसँ कहीं बढ़िके। हाँ, घोघ नहियो रहै, ठीक बात, बहुत ठीक बात राजीव बाजल जे घोघ नहियो रहै, आँखिमे लाज हेबाक चाही। अगर कनिआँके आँखिमे लाजे नहि छै या ककरो आँखिमे, तऽ अहाँ लाज ओकरा की? कतबो साड़ी ओढ़ा देबै आ ककरो कहतै हम उनारे चलब, तऽ ओ ओहिसँ कोन छै? लाज तऽ कोइ ककरो घोरिके नहि पियाबै छै। से कहू, लाज तऽ अपन देहमे होइ छै, अपन आँखिमे होइ छै, जे दोसराके देखिके झुकि जाइ छै, ओ लाज छियै। आओर लाजे नहि छियै, ओ स्त्रीके सौन्दर्य छियै, कोनो लड़कीके सौन्दर्य छियै। तऽ एहि दुआरे ई बुझि लियौ जे घोघ रहै नहि रहै, अपनासँ पैघके इज्जत करू, अपनासँ पैघके आदर करू। ई आदरके कमी किया अछि अहाँमे? नहि रहबाक चाही अपना सबमे ई जे आबि गेल जे हम उताने चलब, उताने चलब। नहि, गलत बात छै। अपनासँ ओहो सिर्फ अहाँके सासुरेमे करऽ पड़ैए। अपन नैहरमे अहाँ उताने चलू तऽ अपन नैहरवला जाने, लेकिन सासुरमे अहाँके ओकर मर्यादाके रक्षा करऽ पड़ैए। हमर टाइम भऽ रहल अछि। आब अहाँ सभक बीचमे एती मोनिषा। चन्द्रा लखनऊसँ। देखियौ घोघतरके, अहूँ देखियौ, हमहूँ देखै छियै घोघतरसँ, हमरो नीक लागत। हम तऽ घोघतरसँ अहाँ सबके देख लेलहुँ। बहुत बहुत टाइम भऽ गेल हँ, 15 मिनट भऽ रहल अछि। बहुत टाइम देलथि, 5 मिनट हमरा बेसी टाइम दए देलखिन संजय। आब घोघवाली बैसल हेथिन बेचारी, तऽ हमरा सब जकाँ नहिए भोगने हेथिन। अहाँ सब एके दूटा हैब जेहन भोगने हैब। एहि दुआरे बहुत बहुत प्यार, बहुत आशीर्वाद। मनीषा चंद्रा लखनऊसँ आबि जाउ अहाँ जल्दीसँ, सब अहाँके इन्तजार करै छथि, प्रतीक्षामे छथि। अहाँ आबि रहल छी घोघ तानिके घोघ तरसँ जल्दीसँ, चाँद जकाँ सूरज जकाँ